नमस्कार प्रणाम दर्शक बंधु। हम फोफी सकल स्रोत से तऽ चिन्हते होबै। तऽ फिलहाल अभी लाइव आयल छी, फ्री बैठल छलहुँ हँ, सोचलियै कनि बातचीत अहाँ सबसे भऽ जाय तऽ बढ़िया रहतै। ओनाहितो तऽ बड़ा गर्मी छै, बड़ा परेशान छी गर्मीसँ हम। जाइके धूपमे बाहर मन नहि करै छै, ताहि दुआरे अकेलामे बैठल छी। पता नहि ओ छौड़बा हमर बेटा कहाँ चलि गेलै जे कि एखन बेटा बचल छै। चुनालाल, ए चुनालाल, गर्मी से बेहाल बनी, फुकत फुकत चूल गैला भूल राजा जी। माय गे my, अखन तऽ मन करे की जेना भैंस सब जे नहि ओंघरायल रहे है नाली में, ठंडा ठंडा पानी में, तेहने जाके कतौ ओंघरायल रही तू नाली में। गर्मी से बेहाल बने, फुकत फुकत चूल गैला भूल राजा जी। जल्दी भेजता कोरियर से डरमी कोल राजा जी, डरमी कोल सैया जी। तऽ ठीक छै, हम फोन कऽ कऽ भैया के कहि दै छियै डरमी कुल की कूलिंग पाउडर भेज देत अहाँके लेल। की करै छलियै यौ? तऽ नमस्कार दर्शक बंधु, अखन हमसब लाइव में जुड़ल छी, अहूँ सब जुड़ि जाउ आ जे भी बात पूछबाक यऽ पूछि सकै छी। तऽ हमर सबके चैनल अभी चुनालाल ब्लॉग, चुनालाल ब्लॉग पर छी, आबू जाइ जाउ। आ फोफी जी हम छी, दुनू गोटा से पूछि सकै छी जे भी सवाल जवाब यऽ। अपना सब कते दूर बैठल छी, कतऽ जेतै मंदिर, ओकरा सब केना देखतै? ट्रांजेक्शन करे लए बैठल छी। एगो अपन सबके गाना कोन छलै अखन? आँय? अपना सबके गाना एक दिन भागि जेबै। जा, अखन नहि गा सकै छी हम। भौजाइए के लऽ कऽ भागि जेबै? आँ? आय? भौजाइए के लऽ कऽ भागि जेबै? की करबै तऽ? किया, छोरी नहि मिलैया? ना, छौरी सब मिलैया लेकिन छौरी सब प्रपोजे नहि करैया, तऽ की हम ओकरा लग? छोरी सब प्रपोज नहि करे कि अहाँ एक्सेप्ट नहि करै छियै? आँ? आय? छोरी सब प्रपोज नहि करे कि अहाँ एक्सेप्ट नहि करै छियै? हम्म? देखियौ, बात एहन छै कि हम अपना काममे बिजी रहै छियै, ताहि दुआरे प्रपोज नहि कऽ पाबै छी। कोनो चीजके लेल समय दै पड़ै। जे समय अहाँके पास याहे नहि नहि। तऽ जल्दी जल्दी जुड़ि जाउ। आओर कलाकार सब अखन शूटिंग करि रहल छै, सबसे अहाँ सबके हम गप करायब, सबसे मिलायब। के फोफी जी? ये छोटकी भौजी, लगबू जोगार। आब नहि रहबै हमहूँ कुमार, ना जाने हमरा ई की भऽ गेलै, अहाँ बहिन से हमरा लब भऽ गेलै। हमरा बहिन से? अहाँ बहिन से हमरा लब भऽ गेलै। सही में हमरा बहिन से? अहाँ ये। तब तऽ गेली अहाँ। आहिरो बा, से किया ये? आँय? से किया गेलियै? से बुझल नहि यऽ? किया, अहाँके बहिन दोसर छोड़ा के पटेने यऽ? हे हे पट। जा, की नाम या बहिन के? हम हे केला देखियौ, तहन बहिन के की नाम यऽ, पर मुँह चिक्कन कहि दियौ हम एकरा ना। हँ, कहबै नहि तऽ। शादी भऽ गेल, आब ओ सुधरि जाउ, नहि तऽ कनिया बेलना लऽ कऽ खोजत मारै लए। कनिया के तऽ जिंदगी भरि बेलना। तऽ अहूँ सब कनि बताउ, अहाँ सबके दिसन बारिश होइ है कि नहि होइ है? हम तऽ बारिश लए तरसै छी, कियाकि बारिश जे होइतै तऽ कनि मौसम ठंडा होइतै। बहुत कड़ा धूप छै। 2-3 दिन पहिले बारिश भेल रहै ने? आ 2 दिन से एहन धूप निकले, एहन धूप निकले है कि लगे जेना देह के जरा देते। हटू न। शूटिंग शूटिंग करै छी हमसब बड़ा कठिन से धूप मे। बहुत ज्यादा धूप छै। पसीना से लटपट भऽ जाइ छी, लहू लहाट। लेकिन अखन ऑफिस में बैसल छी, अखन एको रत्ती पसेना नहीं या, कियाकि आ तऽ हवा पंखा चलि रहल छै, ठंडा छै। जब नहिते जेबै शूटिंग करै लए तऽ रौदा में जाय पड़तै। रौदा में जेबै तऽ अहाँ बम जेना फूटि कऽ झरकि जाय लग तहिना झरकि जेतै। एक तऽ ओनाहितो अखन कारी भऽ गेल आ कहिया गोर छी। अहाँ अपना देखियौ ने, हम किया जा। जा, कते दूर छी अपना सब? 2 गज के दूरी, मास्क है जरूरी। तखन करोना नहि चलै छै। हँ। तऽ दर्शक बंधु, कहाँ रहि गेलियै अपने सब? जल्दी सुनाउ। अहाँ सबके कमेंट के जवाब दै लए बैठल छी। हूँ। अखन ओहिमे की कहलियै अखन? आँय? अखन की कहलियै? नहि वएह, अखन तेहन ने गर्मी है, तेहन ने गर्मी है कि लोक के मन होइ खाना ने पीना बनैती। लोक के की, हमरा मन होइया और बाकी सबके भी मन होइत, कियाकि गर्मी ततेक नहि छै कि कुछ कहऽ के नहि। कूलर कुर्ती में लगाला सारी छै कि कूलिंग करत रही। माय के my. अरे कतौ से बोलिए सैया। एना किया थरथराए? दूर करबै तब कनि ठीक रहतै। जेना फोटो घीच के छोड़ि दी। जेना आसमान से बिजली फोटो घिचैत रहे, चमकैत रहे, बदलैत रहे। अरे कतौ से बोलिए सैया, लाली नाले अइला हो। आ जेना कैसेट नहि घसायल रहै, अतऽ से अतऽ तड़पि के चलि जाय। कैसेट केना के चलबै छलियै? सीडी के चक्का कैसेट केना के चलबै छलियै? हम तऽ ओ चकरी वाला कैसेट देखै। हँ, तऽ केना के लगा दै छलियै टीवी। अरे जब ई घसा जाइ छलै तब। ओ। हँ, तऽ केना के साफ करै छलियै? कपड़ा से। कपड़ा से? झूठ बजै छी, झूठ बजै छी, कपड़ा से साफ करै छलियै। ओ हवा दऽ के। आ तऽ रखिए ना। जा, एकरा की परेशान पकड़ियो।